ये उठू ना, उठू ना, भोर भ गेलै, सुतले रहबै अभी तक। उठू ना, मुँह कान धोउ ना, सुतले रहब। ऐ ऐ ऐ ऐ ओनी नहीं बाहर के है करिकिया दिसन नहीं बाहर के है। आ ये बाहर दे तऽ की भऽ गेलै कहू तऽ? हे अपना सबके फाटी एतने सीख से ते एतने सीख से बाहर अब नहीं तू वो निकला बाहर अब रात में ओते सिखेली तो बात नहीं बुझलिए। आ ये आधा बाहर बे आधा नहीं बाहर बे तऽ कपारी भऽ जाइत रहे, कपार तू खाइत रहे बहुत ही। हे अपने में आधा बाहरी ही नहीं तो आधा कपारी होई, दोसर में बाहरी तो नहीं होई, आ वनी होते है तो बाहरो न वनी। ठीक है तऽ जाओ हम मुकान धोलू, हम बाहर ले छी, अहाँ कहबे करै छी नहीं बाहर तऽ हम केला जाउ बाहर। हाँ तो से है वनी नहीं बाहर के सार वनी कुछो रति लागल तो लागले रह दियो। यो जे के रहे कट्टा है थाए नहीं नो डर दिया के। जा दीदी के भूत के छी ले चल बैठ आ। हाँ, चल। ए त हमर साली जी एलै, अच्छा नहीं कोनो बात, एकरो ओतऽ ही ने राखि लेबै। हम आयल छी दीदी से एगो सवाल करला कि तोरा ल रहै छियै। सवाल करेला घरे सब जान गेली की? तऽ जानते नहीं, काल्हे से गायब घर से तऽ नहीं जानते। ये बहिन पहिने बैठ ना तब बात कर, या बैठ। अच्छा जान गेली तऽ बढ़िए भेलै, आइ ने काल्हि सब बना बैठ जानबे ना। करतै। दियौ दियौ चाय उइ दियौ पिए लागी। चाय नहीं पिए छी हम। आगे दीदी। हाँ। भगलिए तऽ हमरा नहीं भेलो कहल। ये बहिन कथी कहियौ, चौरिये में से भागि गेलै, अभी ले कहलकै चलू, मजबूर कऽ देलकै तऽ हम कथी करी कह। हम सब तर खोजलियो तब तू नहीं भेटले, तऽ भैया पूछलको तऽ हम कहि देलियो शायद साथी घरे चलि गेली। भैया के भी मालूम नहीं से? भैया के अखनी मालूम नहीं हो, एना जानतो ना तऽ काटि देतू, आब दही ना अभी बाहर गेल हूँ। ए कहाँ दुन काटि दी है, ओकरे बहन रह गेलै कि हमर घर वाली भ गेलै, आ ई एते सस्ता है कि केओ केकरो घर वाली के काटि देतै। चुप हो, काल्हि तो और घर वाली भेला ने, अते दिन से तऽ हमरे भैया के बहिन छलैया, आ जानते कि हमर बहिन भागि गेलै तऽ ओकरा मन में कते दुख लगतै। दुख लगतै तऽ कथी, समझती बहिन के विदाई के लिए दूर लोर कानि लेतै, ओइसे बेसी की करतै। चुप अहाँ गे बहिन गे, भैया जे जानते ने तऽ भैया से हम फरिया लेबै बुझलिए। एकटा बात कहै घरे कपड़ा हो ने हमर, से कपड़ा आनि दे ना हम पिन्हबै ल। हम नहीं जबो कपड़ा लाबऽ लागिन, भैया चल गेलो बाहर आ भौजी घरे में है, लेबे तऽ देखते भौजी तऽ कते बोलू ओकरा भगवा में हमरो हाथ हबा। गे नहीं कुछ कतु जो ना। नहीं गे नहीं जेबो। है कैला अगाड़िया तू ज्ञानी चंद बनऽ लगी छा, केम्हरो जतो ने तोहर भौजी तो चोरा के कपड़ा आनि दियो, जान आनि दो ना। बियाह कैलह तऽ ओतबो नहीं किन सकै छ। ई तऽ अगाड़िया ज्ञानी चंद बनऽ लगी छा बुझला ने, आ भौजी से चोरा के आनि देबो तऽ की भऽ जेतो। ए छोड़ि दियो, चलब अहाँ बाजार में आ जे जे कपड़ा लेब से हम कीन देब। आइए जब घर में कपड़ा छीटे तो पैसा के जियान करो बाजार में जाके आइ आनि देते ने कपड़ा, घरे कपड़ा है नहीं आ एकरा होते नहीं से हम छोड़ दिए। हमर बहिन आनि देते ना गे, हमर प्यारी बहिन, हमर बहिन बड़ चिकन है ये, आनि देते हमर पान ना। ठीक हो हम लाइव देबो। आ जीजा देखे छी केना कऽ ऐंठ कऽ बजे ह, हमरा बड़ पितलर है ओना कऽ बजू, हमरा मन नहीं करे छल गा आनऽ के, तैसे हम कहलियो। ए तऽ साली जी हमने बजले बढ़िया से, तऽ हमर सोना साली आब आनि देबी ने? हाँ लाइव देबी। लाइव देबी की? कहलू भाभी के ना हो घरे? ठीके रहतै, चलि गेल छै तऽ टेंशन में डूबल है। कथी कहीं भाभी के नहीं लिए टेंशन किया, हम बहुते नीक छी। हाँ। तोरा देखब नीक छै खराब से। तऽ तू जाके कहबी ने, तू देखली ने? देखलियै या कहीं चलि गेलै, गाँव में हल्ला भऽ गेल है के। हल्ला भऽ गेल गाँव में? हाँ तऽ कथी। आब की करबै बहिन, उ मजबूरी पर हमरा कहलकै बियाह करे, ओहि दुआरे कऽ लेली हम। ओ तैले भौजी कतौ घर में से निकलतौ तऽ हम लाइव देबो कपड़ा ला। आनि दियौ। हाँ, जाइ छी खा के बाय देखिए। बाय। नहीं हम खेबो, जाइ छी। तू बढ़िया से के बहिन की? हाँ होतै। अरे ये एक बात कहू। कथी? कहियो ने भाड़ा बर्तन दिएला, खाना कथी हम पकेबै? भाड़ा बर्तन? अच्छा देखी छी कहाँ बुझाई घर में, आब दियो कहो गेल होते ये तब हम मंगा दी छी हैं। तो कभी खाना पकेबै, भूख लागे बड़ी कोइस के हमरा। आब दियो ना तब नहीं न तो ले आबो ने। ये हल्ला केले कर छी, अहाँ खाली झगड़े के कोनो सामान मांग छी। कि लोग बढ़िया से मंगे, सलाह से मंगे है। ओकरा हम काल्हि खुआ ओना के समझा देने छली कि भाड़ा बर्तन हमरा दऽ देब, तऽ ओ नहि बात बुझलक कि तऽ हम सलाम मुसाब नहि कहबै। लू न कतहु तो चलि गेल, ओहि दुआरे नहि देलक, बिसरि गेल होतै। आब दही कनि तब देखै छी। ई मर्दा बता टोकरे चैरे के बजैत रे भाई से, बाप रे बा, भैया से कोनो ओना बजला कि एकरा समझैते। बच्चा कते हे हरू होइ छलैया, देखलियै हमरा मुँह से एना के टुकुर टुकुर तक हे हरू होइ छलै, वएह दुलारू कऽ कऽ तऽ बिगाड़ि देलियै अहाँ ओकरा। हे ने हे बिगड़लियै, चिकन मुँहा से निके है। चिकन मुँहा से नीक कैला है? नाने टा से हम ओकरा डँटलियै। आब हम रहै छी काम काजमे, भिन भऽ गेलै, सार बिगाड़ि देतै घरमे ओकरा, बुझलियै? से बात तऽ है। से बात तऽ है। देखियौ धिया पुता जखन दे कनि छेटगर भऽ जाइ है ने तऽ ओकरा दूरो भेजनाइ जरूरिए रहै, तभी बुझै है आदमीके कदर, बुझलियै कि नहि? लेकिन धिया पुता नहि रखने छलियै सब दिन से, एको दिन नीक लगतै आब हमरा घरमे केना रहबै? तऽ अपना नीक लागऽ दुआरे ओकर जीवन बर्बाद कऽ देबै? अखन से पढ़तै लिखतै, आइ काल्हिके दिनमे बड़का आदमी भऽ कि चिकन मुँहे जिका नाम हँसौती तऽ नीक लागत? ओहो जे काल्हिके दिनमे कोनो चोरीके उठा कऽ लाबि लेतै अपना मनसँ, तखनीमे केहन मन होत? नहि नहि, चिकन मुँहा लबलक तऽ केना बुझायल? आँय, एको रत्ती कदर केलक अपना सबके कि भैया भौजी है के कम से कम बुझि लै छी ओकरासँ? रे ओकरा पसन्दे रहै तऽ कहितै तऽ ओकरा भैयासँ बात कऽ कऽ हम साइज बाजि कऽ सारके बियाह कऽ दैतियै ने। ये उ तऽ सब दिन से ओहने है, लेकिन ई तऽ ओहन नहीं है ना। हम सोचलियै 10 पास देखियौ एहन नहीं है, लेकिन अपना घरमे जे रहतै तऽ ओकर छाँ पकड़ि लेतै, ताहि दुआरे हम ई सोचलियै, बुझलियै, से ओकरा दूरे करनाइ जरूरी है। ठीके है ये, आब दऽ एलियै हॉस्टल में तऽ नहीं कोनो बात, लेकिन सर फोन कर कर के नहीं बात करा देते कनी? बात करा देते कथी है, पढ़ैत रहते तैयो बात नहीं। अहाँके मन होत भेटऽ के तऽ अहाँके शनि शनि दिन के लऽ जायब हम भेटबै लए। हे ये हे, शनि दिन के ने बौआ के घरे लाबि देब, नीक निकुत बना के देबै खाय लए। अच्छा ठीक है, हम घरे लाबि देबै, बुझलियै? आ ओहो लए हम ओना सरके कहि देलियै खाली नजर राखै लए, आ टाइम टेबुलसँ पाइ देलियै तऽ टाइम टेबुलसँ तऽ ओकरा खाना खोरिश देबे करतै ने। हँ से तऽ देतै, ठीके है, तऽ चलू घरे। तो आब तैयो कैला मुँह सुठियोने छियै? आँय आँय नहि कुछ होलै से उहे सोचा। उ कैला गेलै, उ कैला गेलै ओहि से बात कहू तऽ? पढ़ऽ गेलै। पढ़ऽ लिखै लए, बुद्धि सिखै लए गेलै सएह ने? हँ। तऽ ओहि ओहि खुश होइके चाही तऽ अहाँ चलू ने आब कहब दिल खुश रे ई कर, दिल खुश रे ई कर, तब तऽ नहि रहतै तऽ नहि कहबै, रहै तकरे ने कहै है। दीपक चिरौ, दीपक ए ओते मुँह फाड़ने हबा आय। दीपक नहीं हो घरे? नहीं घर है, अकेला ओते वो किया छा? रे सर, हम कखनी ओकील से तोरा देह पर पड़ि गेलो रे, काम छल हमरा ताहि दुआरे हल्ला केलियै। तऽ कनि स्थिरो से कहि सकी छला न तऽ दीपक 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 खाली करप रहल का कथी कहै छा? रे चिकन मुहा, तोरा हम कथी कहबौ, उधेर के बियाह केला से गुमान चढ़ि गेल हौ। तऽ हमरा नहि कुछो कहबा नहि तऽ चलि जा चुपे चापे, आ बेसी हमरा लग ज्ञानी चन नहि बना, बुझला कि नहि? दिमाग हिला दी हब। अखनते दिमाग हिल गेलो? दिमाग तऽ आब हिलतो, पूरे गांव के लोग जाने हो। ये पूरा गांव के लोग जानी तऽ कथी, सब जोरे फरिया लेबे, बुझला कि नहि? आ हम कोनो कहूँ जबरदस्ती उठा के छिलै ने कि ओ अपना मन से आयल है। रे चिकन मुहा, गलती तऽ तू केनही छी, आ ऊपर से सान पट्टियो देखबै छी। तोहर घर के लोग चुप हो ने, ओकर घर के लोग थोड़ी चुप रहते। तऽ नहि रहती चुप तऽ हम कथी करिए? आइ कथी करिए? कथी तू करबे, जे करऽ वाला आब करबे करते। ए तो दीपक ने तऽ कहि दिहे आयल छलो खोजै लए, बुझि गेलही? हाँ तऽ जाने कहि देबै। और हाँ तू देख लेबही गाँव वाला के तो कोनो भारी बात नहीं, आ गाँव वाला कनिको कनिको कहूँ देख लेलको ने तऽ की होतो से ठेकान नहीं हो। अच्छा जा जा देख लेबै, जकरा खातिर तू हमरा मारने छला ने तकरा शान से उठा के ले ले, आरो कोनो बात है? अभी ह बाबा जा। ये चलू ने फाड़ ओकरा कह देबै ने छुट्टी। गे गे गे, आँय मिललो दीदी कि नहि? मिलते कथी, कोनो सामान है? ओकरे से अभी भेंट कऽ के अइली। देखियौ ने कते ढीठ से बजे, मुँह केना आकाश पताल होइए। ढीठ खानदान से हेबे करे दुनू। फ्री में भऽ गेलै बियाह ने? हँ। सबके भार उतरि गेलै। सबके कथी, ओकर भैया के भार उतरि गेलै, कपार परक बोझ छलै, अहूँ कतौ उड़हरि जाय। हम कहला उड़ब जेहन ए ओहन बात नहि बाजू नहि तऽ नहि बजतै बुझलियै कि नहि भेंट कऽ लेने ने दीदीके अखनीसँ हमरा घरे नहि टपिए बुझलियै जानकारी तऽ भऽ गेलो हमरा घरे चलि आयल के जानकारी हमरा कथी होत हमरा तऽ पहिलेते से जानकारी छलका कि उएह घर में जैती वो ओहि अंगना में तऽ हम झाँखू लागे नहीं जी हाँ तऽ नहि अबिहे चल धिया पुता से और मुंह लगा के बेकार बात ए जतो जाइ छी जाओ खबर एनहर से एनहर एनहर से एनहर पुगबैया डिबिया 10 पैसी बनल है जा हम कहला जेबा तोरा घर खबर पुगवाला हाँ तो नहीं अबिहे जो हम तऽ नहीं जैती चलू चलू अहाँ जोरे बियाह कऽ लेली ने तऽ गणेशबा के दुख लागल मुरी तऽ आब झुकि गेली ने कैला ओकर हम के चीज ओकरा दुख लग जेतै अहाँ जोरे हम बियाह कऽ लेली ने तो इला वो ना करी है तो ओकरा कथी हुए ओकरा हम के चीज से जर्नी पड़े है बहिन छी की बहुत सार के अहाँ बहिन छी की हम अहाँ के रही जिसका देने तू सार हमरा नहीं मारने रहे पहले बेर कोनो लड़का लड़की के जिसके तो डर नहीं लगता है तो वही डर हम हल्ला कर देने छली कि हम जान के थोड़ी ना हल्ला उ सार तो सीरियस ल लेने है केला के ओकर मुरी झुक गेली ने अहाँ जोरे बियाह कर लेली त हम अपना घर से डरेबे नहीं कर सको सकेला डराओ हम आए सार दिमाग खराब कर देने की पर पितल हो नहीं साहब तोरो भाबो होतु ई तोरो भाबो होतु ढेस न साहब दम्मा हो सार घोघर मुहा चिकन मुहा हाँ तो तोरे लेखा रहो कि तू नहीं ढोसबा हम नहीं ढोसु हमरा समझै छै सार त रहबे नहीं आ, सट जाना आबा ना सट जाना ओइला सट जा तो भैया से हुरे के अब ये तोरा घर में नहीं हो जाल हैं सार बहु की बहु my हो रे सार ओकरा कह दियो चुपचाप रह लागी बुझली कि नहीं आ ओकरा दुहार पर नहीं है अपना दुहार पर है चुप न छोड़ू ना हाँ अपना दुहार पर है तो कहे ना ओहने रहतो ओहने नचतो जे काम आ हम अपना दुहार पर से देखबै हमरा देखा बजे के ना से नहीं देखै छियै जे काम है ना से काम करू कथी काम करू हम जाउ ना अहाँ अपन काम करू ना जाइ छी ना हाँ जाउ हाँ हाँ खाली कहले से कते भिन्न भजो भिन्न भजो कोनो सामान भिन्न भेल है नहीं खाली देह से भिन्न भ जतै सामान कथी अरेंज कर रखने छियै अरेंज का तो तू कोन अरेंज कर रहा रखने गाड़ी कर ना सार तू तो तू अपने कराबो के गाड़ी तो चुप नहीं है जे काम है से काम उ खाली बहु बहु करी है जे ओकर है ना से फाटि उठि के दऽ दियौ देखियो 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 एते दूर कते चिकन है आ एनहर ओहने के ओहने अपना आर चलि गेलै छड़ा के बॉर्डर्स करबै लए तऽ देखियो हाँ तो कहल कि अब फाट भ जेतै ई हमरे बाहर ले वो निकला बाहर ते हमर जे सामान से सामान सब क्यों खाली दऽ दे लागी हम नहीं जाए जाए टुआ टूटी कर अरे चिकन मुहा के पछ लड़िए गलती छुबाबिए सार अपना भेलै तऽ आब अपन काम समझे आ पहिले जर साँझमे छलै तऽ बुझै छलै आइ नहि काल्हि बोलू भिन होबे करब तऽ हम बोलू कैला करब कोनो काममे मन लगै छलै नहि मन लगै छलै तऽ आब अपने बुझते ने काम ककरा कहै ने ओहिने दाना नहि चल जाइ है पेट में अब बुझ लेबी हम बुझली ने अहाँ सब ओते नहीं तिल के तार बनाओ जे सामान से सामान दू भूख लागल कथी हब सामान लेबी कथी सामान कथी कथी चाउर सामान? चाही कथी के उ भाड़ा बर्तन सब चाही चूल्हा चौका चाही सब में से आधा आधा फाटा ना आधा आधा हाँ हमरो नहिरा से तऽ नहि दो मधा फाटि दू ऐसे पहले की नाइल चल बिगड़ल है वो वही के आधा आधा करू तऽ कर बिगड़ल है से ओहि घर सा के ससुरा ओकरा तऽ देने है नहीं नैहरा से देने है हमरा ससुराल से देने है क्या तो कह लाइब ले तू अपना ससुराल सब तोरा ससुराले से देने हो भाड़ा बर्तन हमर ससुराल के यो कोटा हो तो पेटी में से निकलल सब तो हो तो पेटिए में पेटी में से नहीं सब चूल्हा जे है ने गैस चूल्हा सब बर्तन चूल्हा भाड़ा, छान कुछो न कुकर, निकलल। कुकर सब कुकर में बनबै छै सब है हाँ। निकलल हैं? तीनों के सामान हवा निकलल अरे, बेसी नहीं भूख लागल हो नहीं तो सामान कीन के लाइब ले आ खा ले देखी खेत हो के 1.5 बीघा खेत हो गया खेत हम फाटि दै छियौ 10 कट्ठा जे हो के एहि चोरी में के से दिल खुश के भेलो आ 10 कट्ठा एहि चोरी में के हो से हमर भेलो आ ई चोरी वाला जे खेत हो गया से तोहर भेलो ई ई सब जे चलाक बनिया जते लग में के खेत हव से ई सब राखत आ दूर के खेत हम राखब सब में से तीन भाग के फाट करा सब में से ए तो तोहर विचार है कि एहि चोरी में के कहू में से 3 फाट 10 कट्ठा में भऽ जाए आ ओहो में से 3 फाट भऽ जाए 10 कट्ठा में से आ ओहो में से 3 फाट भऽ जाए 10 कट्ठा में से हाँ सब में से तऽ ठीके है एना करू हम कथी कहै छियै तीन ठाम के जमीन है ने तऽ हाँ। तीन तीन कट्ठा के फाटि लियौ 9 कट्ठा होय है तऽ एक कट्ठा बचि जेतै ने सब तीनू मतलब कि तीनू चोरी में के एखन कट्ठा हाँ। जे है से दिल खुश के पढ़ाई के लागी हाँ। भरण पोषण खेनाई पिनाई के लागी रहि एक गेल। कट्ठा। एकर नाम से है बेईमान सब झूठे के कथी पढ़ाई लिखाई में सब लाग गेलै आ पढ़ती कम कथी कम कम सम पढ़त है आ जते से जगह जमीन हतै से सब वो अपना नाम पर कऽ लेतै सर हम अपना नाम बता हाँ। ऑर्डर्स क के लिए छाड़ा के छाड़ा के पढ़ाई में पाई लगते कि वो ने खपटा हाँ, के पढ़ लगते, लेते हाँ। है तू ही बुझी छा कि बड पाई लगी हम नहीं बुझी छियै ए, बताइए ना आओ ना हॉस्टल के ना एक साल के पैसा अहीं तिर दियो नहीं लगे है पैसा ए, बताइए। तीरा तीरी में ई सार सकता है ताहू में आनाकानी करते खेत तीन कटा रखबे हम सारा जते पढ़ते ना ओकरा पढ़ेबे हाँ। तोरा सार पढ़ाई में कनी खर्चा केने रहिया वो ना नहीं हो तू ऊ पढ़ लिख के हमरा नहीं दे ढौआ तोरा दे तो हरेक खेत में से आधा आधा के फटा दा एक इंची नहीं हम दस का देबो नहीं तो साले तोरा में खर्चा भेले कि नहीं भेले भेलो से भेलो हम सब तो ओकरा में नहीं होते खर्चा देखियो धीरे में नहीं अगर बुद्धि से ये में देखियो। बुद्धि ए कन्या बेसी ओकरा ये में में ये में कहीं नहीं भिड़ेला बात ए, नहीं ठीक होता है कथी कथी करबै तऽ नहीं तो तू रखवाई तुम्हारी तू नहीं रखवाई दिन घुस के तू रखवाई हम के तोरे राखो हम तीन का रखे दे देबो हाँ, दे तोरे दे देबो आप यहाँ बैठ बैठ के आखिए भी है पर अभी तोरा खा होता एक के बाद एक कट्ठा ने तीन तीन कट्ठा बेसी लेते तो एक कट्ठा ओकरा अपने भ गेलै एक कट्ठा ओकरा अपने फाट भ गेलै आ एखुन कट्ठा के हम आ तू देली एक कट्ठा तू आ एक कट्ठा हम आय तो कोन एक कट्ठा बहुते भ गेलै ना तू छोड़ बेईमानवा से सबके नहीं पचतै नहीं पचतै हाँ, बेईमान। रखला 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 बुद्धि तऽ चलि गेल घास चलेला बुद्धि रहितो तऽ एने करब ए वो चुप एने कह दियौ करब देखियौ खेत के ढोआ के देहो ये महीना के कहल के 1,20,000 साल के लगते नहीं है हाँ। हॉस्टल में तिरियौ ना हम के लाते हमने तो पढ़ के 2 लाख के 2.5 लाख के कट्ठा के खेत तू साल पर ले आ जियान के ले तऽ हमरे जियान के ले ने तऽ कनी मनी पढ़ने छै तऽ उ हमरा तऽ देबी आँय जा जा हमरा दिमाग नहीं खराब करा सामान सब दा हमरा बेटा जी का सार के नहीं हमर कोई है बेटा है वो वो बेटा रहती कनिया में पानि रहती की कहता है कोई नहीं है कहीं के दुश्मन भ गेलै ठीके है एक दिन सबके बेगरता पड़े है सबके नहीं कोनो बात आउ सपेता के गाछी उसियो फाटला न त हम सब काट खोट के हम जरना हम क देबो सपेता के गाछ लग कदी पलंगरी बनेबी ससुर ने हमरा हमरा जे मन होइत से करब अभी नहीं कटे दे गाछ जुए के हमरा अभी काम है हम कटेबी अभी ए पलंगरी बनबे ला सुते ला दिक्कत होया हां सुथीला नहीं बहुत सामान ला चौकी है ना एगो चौकी निकालऽ पड़तै बुझलियै दिल खुशो सुतै छलै न चौकिया घर में की कहै छै अथी करऽ है पड़तै त हम त कहै छी दुनू निकालू नहीं चाही हां तऽ नीचे में बिछाना कर नहीं चाही आ नीचे में बिछाना बनवा लेबी हम सब नहीं तो एनहर के सामान जो भाड़ा बर्तन ये 20 किलो चाउर दऽ दियौ भऽ गेलै 20 किलो हाँ तऽ कथी 20 कथी कथी लेबी हाँ तऽ कथी साग रोपे ला जे कहै छौ चलै ले तऽ अबै छी भैया अबै छी भैया आबिते आबिते सात दिन बिता कऽ अबै है त छलियै खेत में जाय छलियो कि नहीं नहि नहीं नहि केहन बेईमान छ हां ये ये केहन छ खेत में जाइ छलै कखन तो झाड़ा फिर कखन तो पेशाब कर तऽ कखन तो छौरी के हेर में ये छोड़ू ओते बात चाउर पुरने है और साल वाला एबार तऽ नहीं कुटे ने छियै धान छिते है ओतऽ जाकल सब धान में सब फाटि देबै धान अपन लेतै चाउर चाउर पुर 20 के वाला हो तऽ ओहि में सब नहि तऽ 50 60 किलो रहल होतै तऽ 20 किलो दै छै तऽ नहि पुगतै हाँ तऽ हमरा एना समझा के कहती तब ने हम बुझबै छी गोबर छी चिकन मुहा नहीं तऽ गोबर छी यहाँ सार नाम ले पढ़लकै सार तो स्कूल में जाय तऽ खाली छोरिया के पछाड़ी आ, लो, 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 आउ जाउ। मारै ला जाय तऽ मारू नहीं अरे चुप ना कते बस है है वैसे है हमरा कुछो नहीं होते अपना देह में होते रोग है आ जाओ आ, जाओ अच्छा चल चल लगा यहाँ चल में ओते रह के सब कुछ कह लेते छोड़बी वो ना छोड़बे आ सब कुछ वैसे आधा दे लेबे हे भगवान हम अहाँ जो जब बिहार गेलो त हमरा टेंशन नै दै छै ओते कोनो झगड़ा कैल आय है ई करी क्या मोगी बीख है बीख आउ सात आरो बीख रावण आ हम सुनै छियौ ए सुनी हवा सार गर्दन धऽ के ऐंठ देबो हम ठीके है चलू हे सब हमरा सामान यहाँ कल कल नहीं बैठल लगे बुझली ना तो घरे अहाँ अहाँ घर में जा हम सब सामान फाटि के लबै छी।